जे बरियाती पूर्णियासँ विदा भेलै, रास्तामे कोसी ब्रिज पर जाम लागि गेलै, ओ 1:30 बजे रातिमे पहुँचलै, तहन ओ सरियातीके जे दशा होइ आ बरियातीके जे दशा होइ। लेकिन धन्यवाद शाहपुरक नगर बस्ती जे 12:30 बजे रातिमे वएह चूहचूही अछि। एक बेर अपना अपना लए थपड़ी बजा लेल जाओ। मास्टर साहब सोझामे विजय बाबू छथि। विद्यापति समारोह सबसे बेसी हिनके देलकनि। एहि बेर बाबा धाम में भेटला, कहलनि जे भाईजी हम 5म बेर विद्यापति समारोह करैत करैत हमर बियाह भऽ गेलै। एखन सबसे बेसी स्कारसिटी तकरे छै, बियाह होय पर आफत छै। तें एहि गाम के जतेक नौजवान छी कैंडिडेट, ओ हृदय से लागि जाओ समारोह करऽ में, बियाह में कोनोटा बाधा नहीं हैत। प्रेम से बाजू मिथिला धाम की। थपड़ी बजे में एको रत्ती कोताही नहीं हो। जय हो, जय हो। थपड़ी बजेबा में कोताही नहीं हो चाही, क्या तो डार्विन के सिद्धांत छे मास्टर साहब, जे शरीर के जे अंग से बेसी दिन बेसी काल काज लेब छोड़ देबै, ओ अंग एक न एक दिन काज करब छोड़ दे। तो बड़ी काल से बैसल छी, चेक कऽ लिअ हाथ के जे सभक हाथ दुरुस्त अछि कि नहि अछि। एक बेर थपड़ी बजा के चेक कऽ लेल जाओ। जय हो, जय हो। हमरा भरोस नहि छल जे सर अपने घोघुआ छोड़ेबै। जय हो, जय हो, जय जय हो। जय महामाया, जय भगवती। रामदेव बाबा कहलकै हमरा सबके बीच में एते महान व्यक्ति उपस्थित छथि, ये हमर सबके सौभाग्य बस। और हम हुनकर सब सुनऽ चाहै छनि और आग्रह निवेदन प्रार्थना सब चीज के अहाँ जे कहबै सएह हेतै। नहीं नहीं, हम महान नहीं छी, हम साइकिल से पहिल बेर आयल छी गाँव विद्यापति समारोह में भाग लेबाक लेल। साइकिल से आयल छी, आइ भगवती कृपा से कार से एलहुँ हैं। या माँ मैथिली के कृपा छनि, माँ मैथिली के कृपा छनि, हम किछु नहीं छी। राम सेवक तहियो छलहुँ, राम सेवक एखनो छी। तऽ कहलहुँ जे रामदेव बाबा कहलकै जे कपाल भाती नहीं कर, अनुलोम विलोम नहीं कर, भस्त्रिका भ्रामरी नहीं कर, 8 किलोमीटर 10 किलोमीटर नहीं दौड़, जखने मन प्रसन्न हो तखने 21 बेर थपड़ी बजा ले, 21टा बीमारी के निदान भऽ जेतौ। तऽ एहिसँ बेसी मन प्रसन्न हेबाक समय कतऽ भेटत? गाम पर जेबै तहन जे चाह पत्ती सधल छै, चाह कोना पियाब? बजा लेलियै एक बेर करकरा के थपड़ी। ब्रह्मा जी के दरबार में एक बेर गाय महींस घोड़ा गधा कुकुर बिलाड़ि सबटा अनशन कऽ देलकै। ओहिमे महींस सेहो गेल रहै। महींस के आदत छै जते बैसत ओहिटा खूटे पर गोंत, खूटे पर गोबर करत आ नांगे में लगा के मारत महींस बारक देह पर फच। जे महींस पोसने हैब से बुझने हेबै। ब्रह्मा जी के नींद टूटलनि, कहलखिन की बात छियै रौ? कहलकै सरकार सृष्टि के रचना के केलकै? कहलकै हम केलियै। मनुख हो तऽ अहीं बनौलियै? तऽ हँ। आ हमरा सबके तऽ हमही बनौलियै। तहन ई दू रंग के नेत किया केलियै? की केलियै? कहलकै मनुख के 2 गो पैर अलग से दऽ देलियै, चलि ले, बुलि ले, कबड्डी खेला ले, एतऽ जो ओतऽ जो, साइकिल चला, मोटरसाइकिल चला। 2 गो हाथ अलग से देलियै, गर्मी लगो पंखा डोला ले, लिखे के मन हो लिख ले, कतौ कुरियाबै के मन हो कुरिया ले, माछी रोमे के मन हो माछी रोम ले, मच्छर मारे के मन हो मच्छर मारि ले, ककरो छुबै के मन हो छू ले, आ नहीं तऽ वैलेंटाइन डे में गुलाबक फूल पकड़ा दे। आ हमरा सबके माछी रोमे ले एगो नांगरि, आ अहू नांगरि में जे सबेर सकाल भजहा पकड़ि लै छै तऽ ओ नांगरि जड़िमे खुट्टी जकाँ एना एना हिलैत रहै छै, एकटा माछियो नहि रोमैत रहै छै। कहलकै बहुत जटिल प्रश्न छौ, चलि जाओ शाहपुर। कहलकै ओतऽ की छियै? कहलकै ओहिठामक समाज विद्यापति समारोह आइ 25 साल से मना रहला है। से तऽ हमरो बुझल अछि। कहलकै ओतबे गप नहि ने छै, ओहिठाम रामसेवक ठाकुर औतै। कहलकै हँ से कए बेर आयल छी। अरे एहि बेर जो ने तू। अच्छा एहि बेर की हेतै? मंच से अनाउंसमेंट करथिन अक्षयानंद सन्नी जे रामसेवक ठाकुर आबि गेला। बहुत गोटे नाम सुनिए के थपड़ी बजबऽ लगतौ, हुनकर नाम नहि लिखबाक छौ। बहुत गोटे जहन रामसेवक मंच पर औते तहन थपड़ी बजौथुन देख के, हुनको नाम नहि लिखबाक छौ। आ बहुत गोटेके राम सेवक कहतै थपड़ी बजबै लए तहन बजौथुन, हुनको नाम नहि लिखबाक छौ। तऽ ओहिमे सँ गदहा कहलकै तहन समियाना खुट्टाके नाम लिखने आयब। कहलकै नहि रे, ओहिमे बहुत एहन हेतौ, ने सुनलासँ थपड़ी बजौतौ, ने देखलासँ थपड़ी बजौतौ, ने कहलासँ बजौतौ, एहन जाठिके नाम घिचने अबिहें। की करबै, अगिला जन्ममे ओकरे सबमे से ककरो घोड़ा, ककरो कुकुर, ककरो बिलाड़ि, ककरो गदहा बना देबै। हम नहि चाहै छी जे अगिला जन्म किनको खराब हुए, तऽ अगिला जन्म सुधारक लेल एक बेर ईमानदारी से ताली बजा लेल जाओ, थपड़ी बजा लेल जाओ और कार्यक्रम के आगाँ बढ़ाबी। और बउआ विकास, विकास झा विजय से निवेदन जो